छोटकी छोटकी की कहै छियै दीदी कतऽ गेल छै ए हम है, घरे मे कनिया। छी हँ कहबै एगो बात की कहै छियै आ बुढ़वा जे घरमे रहै छलै हँ तऽ माछ माउस अंडा तंडा तऽ किछो खायल नहि होइ छलै एकदमसँ जीमे जेना घा भऽ गेल छै तेहने से 80 मनके पानि पड़ा दै छै आ बुढ़बा तऽ अखनी गेल छै कतऽ कहाँ ने देशक ओर पुजाबै ले गेल छै ने दीदी की कहब ओ बुढ़बाके चक्करमे ने हमर देह हाथ गलि कऽ रांग भए गेल जे हमर नैहरमे रहियै ने तऽ डेली अंडा खइयै अंडा बिना हम रहियै नहि डेली मछली खइयै मुर्गा खइयै आ सबसँ बेसी तऽ हम अंडा खइयै ओकर ऑमलेट खइयै बना बना कऽ वएह उजरल खइयै कहै छियै हमे से ओ तऽ चलि गेल छै अंडा आनि के राखि देने छलियै कने ओकरा तर ने खेबह ते अंडा अहाँ लाबलियै यऽ आनने छियै ने तऽ तऽ पहिले किया ने हमरा कहलियै ये दीदी आ सुनू ने हमे नहि कथी लए कहलहुँ अहाँके घरवलाके पठेने छी बाजार अंडा लाबै ले अच्छा पठेने छी अहाँ कहलियै कि लाबि लेलियै तखनी से तऽ आब ओ चलि आबैत हेतै लऽ के ने अरे बाप रे हमरा तऽ अंडा लागै छै कि जी से पानि गिरैया खेबह ने अंडा खेबह ने हँ दीदी ओकरा तर आबै छै तले आँच धनका के राखऽ ने हम आँच धनकाबै छी जल्दी जल्दी अहाँ मरचाइ प्याज काटू ठीक यऽ आ आँच जल्दी जल्दी धनकाबऽ बनबै तू छी चटसी ने ठीक छै रुकू कने काटि दै छै हँ हँ सुनू ने हम माचिस लए कऽ आबै छी ठीक यऽ हँ हँ देखो ने आँच जोड़ि लेने रहती तऽ ने एते एना से भौजी? हँ बौआ चलि एलियै चलि एलियै अंडा लऽ के। देखी बाप रे बा एते दूर में कतौ ने अंडा बिकाय खोजत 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 हम गेली लोफा बाजार बुझलियै लौकहा से आम लिया लोकहा नहीं लोफा लोफा बाजार लोफा ए आ लोफा बाजार से बुझियौ अंडा खरीद के हम लेलियै हँ है कनिया लाबऽ ने है देखा चलि एला अंडा लए के देखियौ आबै छी आबै आँख छी जोड़ै से पहिले पाँच गो लेलियै हँ राम अंडा राम राम देखा है आहा हा हा पाँच गो अंडा बोले लाबि के देलकै, फटियो देखा। जेतै हे हाँ बाबू जे है ने बहुत दूर में गेल है पूजा पाठ कराबे ले एहि पर के राखू। बाबूजी है पंडा तऽ अपना सब केना खेतियै अंडा दीदी हाँ ई सब कुछ ओरिया कहाँ रखलियै ओरिया के राखने छलियै बौआ गेल छलै अंडा बस लाबे बस बस नहीं दियो ज्यादा तेल कहलियै कखनी लऽ कऽ चलि एतै आ चटसिना पकायब आ चटसिना खायब लाओ एकटा गिलास लाम जा बाटी जल्दी फोड़बै हे हे, हे। मिरचाई मिरचाई प्याज और कटने छियै राखू ने एहि पर के राखू ने हे एही मे मिरचाई प्याज हे धोल हे ये ने मिरचाई प्याज गए ए गए हे कनिया हम काटै छी लाइट राखि देना चलिए मिरचाइयो प्याज काटि के देखू ने काटि कऽ राखि देलियै कतऽ हाँ, राखने छियै तखन अहाँके नहि कहने छलियै जे ओ गेलै लाबै लए अच्छा हमरा सरप्राइज दै रहियै कहलियै कि कनियाके जे एके दाबि कहबै अंडा तोरा बनाबै तऽ कते कनिया खुश भऽ जेतै आ पहिले सब किसान ओकरा जखन ते तोहर घरवला के पठेलियै ने बाजार तखन ते हम सब किसान ओरिया लेलियै आ अच्छा हाँ लए कऽ आबू ला ने जाउ। प्याज मिरचाई प्याज मिरचाई ला ला प्याज मिरचाई देखा ने ओहि घरमे आइ जे बढ़िया से तेल धऽ के प्याज धऽ के मिरचाई धऽ के आ करगर से एकदम खेबै लाबा चट सिना लऽ के आबा करगर कऽ के तकर बाद आँच खेबै जोड़ा गेलै तखन लाउ ना छोलनी लाउ ना अंडा फोड़ै छी कनिया के तखन ते कहने छलियै आँच जोड़ि के राखऽ हैया लियौ हैया लियौ लियौ देखू तऽ हमे सब किछु ओरिया के काटि के राखने छियै ला नीमक कहाँ है नमक लाबै छी लाबै छी आ हा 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 सैया ठंडा में अंडा खिलैती रजाई लेखा काम आई थी बड़ गुदगर छै छै ने सैया ठंडा में अंडा खिलैती रजाई लेखा काम आई थी सेफ्टी के दाबि देबै नहीं बेरा बेरी बेरा बेरी अच्छा दू दू गो अंडा के बनेबे बेरा बेरी नीमक दियौ नीमक लाउ नीमक लाउ बाप रे मिरचाई जे काटि लेलकै से पाकल पाकल हरियर मिरचाई के अकाल पड़ि गेल छलै की वएह छलै तऽ की करब वएह पाकल मिरचाई काटि लेलकै से पाकल मिरचाई सुनियो ने हाँ ई नीमक अपन सटि गेलै रहे ई उ बाबूजी के नीमक उठा के लाबि लेलियै तऽ ऊपरे से डालब कनिटा धने दियौ कोनो देखै लए आबै छै कही ना ओनाहितो बुढ़बा नहीं है कथी हे बिसरि ओना तिसरि ओ मारै छै गरमा गेलै दियौ ने चट चट है तऽ तेल दियौ ने गरमा गेलै एहिमे नीमक दियौ पहिले नीमक हम दियौ दै छियै ओना से तेल दियौ ने ए, लियो अहाँ दियौ ऊपरे से देबै किया पाप चढ़त एना नहि करू हे ऊपरे हल्के से देबै दियौ, हल्के हाँ हाँ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै ज्यादा नहि दियौ हमरा जी से पानि गिरैया। रजाई लेखा काम आईती हो दबाई लेखा काम है है कते दल के बाप रे कते बाप है अंडा में ओतने तेल सैया लगै छै। ठंडा में अंडा खिलैती भौजी आँय? जहिया से बाबूजी जे है पंडित जी बनलै हन हाँ। तहिया से बुझियौ हमरा सबके नसीब नहि होइ छल मांस मछली मुर्गा अंडा के आइ बुझियौ मौका मिललै हन सब गोटा के तीनू गोटा के खाय के हम तऽ बुझियौ ससुरारि जाइ छियै घर में जे एकटा अथी भऽ जाइ छै ने बैसनो तऽ इएह दशा होइ छै खेनहार के जी एकदम से ललचाइत रहै छै लेकिन की करतै हम जे भौजी ससुरारि जाइ छियै पुछियौ हमरा कनिया से दुइये दिन पर मुर्गा रे मछली रे अंडा रे किए नहि खाइत रहै छियै खाइत नहि आ रहै यहाँ छियै तऽ बुझियौ बुढ़वा के डर से नहि जल्दी बनबैत रहै छियै बुढ़वा के डर से जल्दी नहि बनबैत रहै छियै हमरा आ पहिले आइ नहि छै तऽ कखन एतै नहि तऽ तारे उठा ए के आ एबो करतै चाहे नहियो एतै रुकू गरम हेल दियौ हमरा पहिले पता रहतियै ने अहाँके घरमे हमर ससुर वैष्णो या पंडित या तऽ हम कहियो ने खायत शादी नहि करू हाँ शादी नहीं करता हँ तैयो हम अपना कनिया के रात के चोरा चोरा के दिए अंडा खाय ला खिबै छलियै ने ये? घरे टा वाली के हाँ। खिएबै की कने भौजा भौजाइयो के जे दऽ देतै अरे आइ तऽ तीनू आदमी मिल के खेबै ने लिअ दियौ ने तीनू गरम आदमी भऽ मिल के खेबै हाँ। आहाहाहाहा। आइ रे अंडा अंडा रे अंडा ए, लगा ने खेबो दहक। तोरा ई अंडा फैल गेलै फैल गेलै हाय रे अंडा हे एगो टुकड़ा ला न टुकड़ा ये गरम है कनी धीप गेलै तऽ कथी करबै टुकड़ा एहिना पकड़ि के उल्टा पुल्टा नहि एकरा पकड़बे नहि करियौ छोड़ि दियौ एहिना पलटाबू हाय अखनी रे नहि भेल अंडा नहि भेल अंडे का अंडा अंडे का फंडा खेबै आई तोरा रे अंडा अहाँ खेबै ने भौजी अंडा के बिना तऽ हमरा रहल नहि जाइ रहै लेकिन मन मारि कऽ हम रहै छियै घरमे की करियै? ए घर वाला आनि के देबे करै छै राति राति के खाय लए तब कथी लए मन मारि के रहै छ तऽ ओ तऽ चोरौका भेलै ओ ने गिर पड़त सैटी आँच लगे है तेजी से हइये नहीं तऽ आँच दही ना तेजी से एहि जजमानके ओहिठाम पूजा छलै बड्ड पाइवला मातबर दस दस हजार रुपैआ जे छै से दै छलैए हमरा जे हइ से पूजा अइ आ ओकरा ओहिठाम गेलियै पूजा करै लए आइए मरऽके छलैए दियादमे मरि गेलै छुतका भऽ गेलै ए छोड़ाके कहि कऽ आयल छलियै बौआ रे फोन करबो साइकिल लऽ कऽ अबिहे बहुते सामान रहतै धो कऽ जे छै से घर तक नेने चलिहे गेलियै तऽ पूजा करबै लए आ पूजाके शुरुआत होइते छलै आ कि दियादमे एकटा मरि गेलै छुतका भऽ गेलै तऽ पूजा केना होइतै आब जे घरसँ निकलब हँ एकदम भोरे निकल उनके कपड़ा पहनने छियै उनटा कपड़ा पहिरने छियै उनटा कपड़ा उनटा कपड़ा हम अपन पहिरने छियै तोरा सबके तेल किया जरै छ आँय तऽ जाओ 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 पहिरू जाओ जाओ सबटा आबैए पंडीजी उल्टा कपड़ा पहिर दै छियै उल्टा कपड़ा पहिरने छियै हाँ गाना देखियौ सुनाबियौ ने। देखियौ गरमा गरम अंडा खाओ छिपाला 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 तेल दही एमे तेल दही हम खा लियै हे खा देखी लियै खाय ला जे मार करे है रुक ना अभी और बनेबे ने और बनेबै हाँ ओतने में नहीं ना हो तो और फोड़े छियै एमे अंडा तब ना खाय में नीक लगतै देखी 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 बहि गेलै सबटा अंडा रे बा तू खाइयो लेलिए घरो वाला के आशा नहीं ताकै छी हमरा मुंह से पानि अरे वो हाइये है पेटकनही पेटकनही वो हाइये है अइया देखू ना से खाय चाहे नहीं खाय लेकिन अपने भरि ढीर खाय के एना चाही किया बाजै छियै भरि अहाँके ढीर खाय पता यऽ ने के हमरा तेल दही जरलै तेल जरलै दीही अहाँके पता यऽ जल्दी ने जल्दी आ हा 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 डराउ ने डराउ ने धीप गेल है जाबे अखन के आ हा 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 बाप रे हम तऽ कहलियै कि हम एकरा उल्टा गुरका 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 आगि लग गेलै सस्पेन में अंडा के खेबै आइगो लागि गेलै हे हे फुक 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 देखी देखी हाँ हटा के हटा के दीदी ये अंडा टेस्टी लागत खाय में हाँ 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 कहीं तेल दही साइड से साइड से तेल दही रुक जा रुक जा रुकू ने लियो कहै छै ने तीन महाजन में पूजी नाश तकर पैर भऽ गेल छै तो बुढ़वा बुढ़ौरा गेलै अपना सबके अंडा खाय के मौका मिल गेलै हम आँय? खा लियै बाबू है अरे हमर बुढ़ा। पंडा आ हम सब बना के खाइ छै अंडा अंडा ई बुढ़वा जब तक मरबो नहि करे मरि जेतै तऽ हमसब मांस मछली खैती से हाँ, बुढ़वा मरबो डेली नहि करे लागत तऽ खैती केना बना केना कऽ। करलियै ये तेल देलकै एक राति देखलियै ने सबटा तेल तऽ आगि में झरकि गेलै आगि धऽ लेलकै लियो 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 ये लियो हाँ आब देखियौ आब जे बचल कुचल होतै सब एहिमे सीझ जेतै हम तऽ खैयै देखी एकरा खाय ला जे मोन करे सब आदमी साथे खेबै ने की करै छै खेबो करै छै देहमे साटबो करै छै आँय आ गोसाइ धरम छै करन के ए, जेतै तऽ घर हम खेबै तऽ केकरा पता चलतै गोसाइ घरमे नहि जेबै आ निहे भक नि जाके अरे ई सब नियम निष्ठा तऽ बाबू ने पालन करे है किया तऽ बाबू लेकिन ने है अपन पंडा घर में तऽ देवता छै कि देवता छै तऽ भौजी आहा, अंडा खाय जे हा। खाय ले से केना रहल भऽ गेलै जेतै चलू अंडा हटाउ खा कऽ? भऽ गेलै हटाउ हाँ? भऽ गेलै खाउ खाउ जल्दी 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 लाउ जल्दी से खाउ ही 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 हाय रे तोरा अंडा खेबौ हम कखन खाइ छियै दीदी हाँ। खाउ ना अहाँ हमे पानि लऽ कऽ आबै छी ने तऽ गरा लागि जायत अहाँके जाउ ना मंगला छै रे जाउ ना काबू बाप रे जय बाप, मंगला हाँ बाबू की करै छी रे आगि तापै छियै ठंडा लागै छै। पूरा तपै छियै ठंडा लगे है ने ए रे तोरा सबके जाड़ लागै छौ हाँ। हैं? आ ई लोहिया तोहिया लोहिया आ बाबू कचरी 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 बनेबै दालि के कचरी बनेबै दालि के कचरी हाँ बनेबी प्याज कट के रखने छियै धनिया पत्ता मिरचाई। बाबूजी हाँ आब चलि एलै तीर्थ से बहुत अरे नहीं पूछा कनिया नहीं पूछा पूजा कराबे गेल छल हन ने अरे गेल तऽ छलियै तोरा कहने छलियौ ने जे साइकिल लऽ कऽ फोन करबो तऽ अभी सामान सब रहतै हाँ। जहिना पूजा शुरू केलियै आकि ओम्हर से एकटा जजमान दौड़ल अबै छै कहै छै पंडीजी रुकू रुकू कहलियै मंत्र तऽ सहिए पढ़ि रहल छी छोड़ के छोड़ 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 कहलकै पंडीजी हाँ। आब पूजा नहि हेतै हम कहलियै सबटा ओरियान भेल छै किया नहि हेतै हाँ, कहलकै हमरा दियाद मे मरि गेलै एकटा देखै नहि छी ऐ, तऽ लाजे सब लगबे नहि करै कि पुतहु छी कि बेटी ऐ, छी की भेलै की भेलै की भेलै नहि कुछ आँय? ठीक है बाबूजी घर जाना आँय? घर जाना दुआरि पर जेतै बाबूजी हाँ, घर जा। अरे बौआ। पानि नहि नहि आबै छै एक हाँ। गोटा कथी दर मुँह हकै छै बिसाइन मूस बिसाइन। मरि गेल छलै काल्हि खुना ने घर में तऽ फेंक देले उधर बिलाई मारि देने छलै एगो मूसा के महकतै कथी तू तऽ पंडा छ हमरा घर में कुछो बिसैन तिसन बनतै जे ना एकटा जोड़ी देलकै ये बुझलियै अनलियै ये एहिठाम से कने कागज ला ने अच्छा एहिठाम कागज छै लऽ लै छी जा निमक हेलो गई माय साहब राम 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 सीताराम सीताराम की भेलै बाबू? सीताराम की भेलै रे बाबू? सासु! की भेलै बाबू? बाप रे बाप रे भ्रष्ट केला तो रे रे हमरा घर में अंडा रे रे 5 कोस 10 कोस में एहि पंडा के नाम से लोग जे छै चिन्है छै ए जे- बाबूजी आह, उ अथी छियै उ कथी छै? बात बन में उजर उजर है, नहि अथी अथी छियै, करै अथी छै। छियै, कोना के जाइ छै मुँह लगबै लए बुझि गेलै बुढ़बा अथी छै हे हमरा की उल्लू बुझै छ ऐ एतेटा उमर भऽ गेलै हमर अहिना रे मंगला ई सब की केला रे बाबूजी साफ, रे। साफ, फेक, फेक, हटा एकरा। हे, हटा एकरा, हटा, हटा। छू ले छू ले हमरा छू ले हमरा आई भगलो कता ओ कता भगलो निकल घर से बाबू बाबू रुक ना कहै छै कहै छै की बात ई है कि तू जहिया से वैष्णव भेल हा जहिया से तू पंडित जी बनलो हा तऽ हमरा सबके मोन छटपटाइ छलै जे अंडा खैती मुर्गा खैती मछली खैती लेकिन जे बनबे के मौका नहि मिलै छलै तऽ आइ हमरा सबके मौका मिललै आत्मा हमर सबके कलपै छल जे अंडा बना के खैती अरे तू गेल हा तऽ हम बनबे लगलियै बाप दादा के जे नियम प्रतिष्ठा छलैया बनल हमरा घर में सब दूधा वैष्णव सब पंडित पता नहीं खा जो कतऽ खा जो सबटा खा जो कतऽ से जे छै लक्ष्मी धन है पेट में कारा धन नीना रो कोन चला, कोन चला, खानदान चला, के चला, कनिया सब उठा के लेलहुँ हँ निकल घर से निकल घर से रे हमरा भऽ गेलै बाबू जाइ छै बाबू जाइ छै जाइ छै, जाइ छै, जाइ छै। निकल घर से जाबे हम जिंदा छियो जाबे जिंदा छियो तबे घर में ककरो ने हम आबऽ देबो हमरा मरला के बाद जे हेतो से करिया बाप रो बाप हे भगवान अब की करिए गंगा स्नान जाय पड़त राम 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 ई सब हमर हमरा भ्रष्ट कऽ देलक आब ई घर जे छै से भ्रष्ट भऽ गेलै आब एहि घरमे हम कतहु रहब पूरा घर जे छै मचाइन भऽ गेलै बिसाइन भऽ गेलै जाइ छी आब कुटिए बान्हि कऽ रहब जाबे जिन्दा छी ताबे एहि घरमे हम नहि आयब नहि आयब एहि घरमे नहि आयब एहि घरमे।